पुनः हम नमस्कार करै छी। जय मगही। हम अपन अध्ययन अध्यापन के पश्चात हम नौकरी के सिलसिला में जनकपुर चुरोट कारखाना में परमानेंट कर्मचारी भऽ कऽ काज करैत अवस्थामे जनकपुर चुरोट कारखानामे 38 आदमी अपना सबके जाति काम करे आ ओहिमे सबके एक दिन हम अनौपचारिक रूपमे एकठिन बैठ कऽ चर्चा वर्चा रखली आ रखलाके बादमे अपना जातिके सम्बन्धमे बात सब रखली। पिछड़ल वर्गमे हमरा सब घोषित रही। शिक्षा दीक्षा ओहि समयमे बहुत कम होइ, ओही अनुपातमे जे जतेक आदमी हमसब रही ओहिमे सँ जे है विशेष रूपसँ हमरा साथ देबऽवला त्रिपुरा रुपैठाके श्री चन्दर दास जी, अहाँके इकराही धौनसा इकराही के राम कुमार दास जी, चन्हा के चन्हा बिजुलिया चन्हा के अहाँके बाल किशोर दास जी, आ हम उपेंद्र दास, चारो आदमी के हमसब टीम बनौली। चारो आदमी हमसब एहि बातसँ अगाडि बढ़ऽके सोचली। तऽ ओहिमे सँ सब कोइ चारू गोटा हमरा साथ देबऽवला भेल। हम जातीय विधानके अनुष्ठान शुरुआत केली 2052 सालमे। अन्य किताब सब पढ़ि कऽ, अन्य जगहसँ अध्ययन कऽ कऽ अपना जातिके एकटा गोलबन्द के हिसाबसँ एकटा विधान तैयार केली, जाहिमे चंदर जी के कंप्यूटराइज, राम कुमार जी के टाइपिंग, बाल किशोर जी के सुझाव आ हमर लिखावट सब गोटा के समेट कऽ हमसब एकटा विधान के तैयारी अवस्था में हाथ से लिखल पहले बनौली। ओहि के हमसब जनकपुर के जानकी नगर में धोबियाही पोखरि के पछबरिया भीड़ पर अपना सबके जाति के एकटा स्थान टूटल फूटल जगह रहे। एकटा महाराजी मांगि चांगि कऽ लबै आ खाय आ ओहि जे स्थापना राम जानकी के पूजा पाठ करे, ओहि स्थानमे आब ओ स्थान अर्जित भेलै सेहो जानकारी हमरा है। कतेक जमीन राम जानकी के नामसँ भेलै तहूके जानकारी हमरा सब रखली। एहिमे परस महोत्तरी जिलाके परसा गाँवके जीवछ दास जीके विशेष एहिमे योगदान रहलै। जगह उपलब्ध जगह संरक्षण स्थानके संरक्षणके आ एहिमे विशेष रूपसँ सिंहपुर गाँवके श्री पंचलाल दास जी के सोच समझ विवेक अनुसार ओहि कुट्टीके जगह जातीय कुट्टीके जगह से बचाबऽमे एहि टीमके साथ साथ पंचलाल जीके अहम भूमिका रहलै। आ अखनी तक पंचलाल जी ओहिके संरक्षण मे ही सोचि रहल है आ सोचैत आबि रहल है आ नीक बनेलकै यऽ से अहाँ सब देख रहल छियै। अगाड़ी पीढ़ी सबके सेहो देखऽके मौका मिलतै। एहि क्रममे हम अपन विधान लऽ कऽ अहाँके सप्तरी बिन्दी दास धौनसाके अहाँके विभिन्न गाँवके गण्यमान लखौरीके रामदेव दास इनल गिनल विशेष भूमिका अहाँके खौजरी महुआके राम नारायण दास जी उनकर बात सब कोइ राखि देबऽवला उनकर प्रसङ्गमे सब कोइ सहमत होबऽवला ओ आदमी राजनीतिकसँ सेहो जुड़ल। ओहि क्रममे सबके सब बैसा कऽ अहाँके महोत्तरीके सीताई दास राम नारायण दास लगायत शिवरतन दास सोनापाड़ा अपनेके सोहनीके राम आशीष दास एवं प्रकारसँ गाँव गाँवसँ मंगायल गेल प्रतिनिधि सब वीरगंज परसासँ आयल ठाकुर राम कैंपसमे प्रोफेसर लेक्चरर अपन जाति उनको मंगाओल गेल। उनकर नाम अखनी स्मरण से छूटि रहल है, उनको मंगाओल गेल। अहाँके गौशाला के डॉक्टर साहब अपन स्वजाति उनको आमंत्रण कयल गेल रहे। सरलाहीसँ कुछ आदमी सेहो रहे। 4-5 जिला के प्रतिनिधि आ धनुषा महोत्तरी सिराहा सब विशेष आदमी सबके उपस्थिति भेल। कोनो बहुत बड़का उपस्थिति नहि रहे। ओहिमे ई विधान पढ़ि कऽ हम सुनैली। ओहिमे किछु थप घट कथू कथू सुधारात्मक हिसाबसँ राखल गेलै। पंचलाल जी के सुझाव, राम नारायण जी के सुझाव, अन्य व्यक्ति सबके सुझाव अनुसार ओ विधान तैयार कयल गेलै। तकर बादमे ओकरा तहिया अहाँके टाइपिंगे चलै, कंप्यूटर ओतेक नहि प्रख्यात रहै। तऽ राम कुमार दास जी जे एहिके टाइपिंग केलक नीकसँ। ओ टाइपिंग केलाके बादमे फेर दोसर बैसारमे ओहि विधानके सब गोटा मिलकऽ पारित केली। विधान कमिटी बनल आ विधान कमिटीके अनुसारमे ओहिके पारित कयल गेलै। पारित केलाके बादमे ओहिमे एकटा कमिटीके निर्माण भेलै। कमिटीके निर्माण कऽ कऽ 15 आदमीके नामावली पेश करऽके विधान अनुकूल दर्ता कराबऽके प्रसङ्गमे जे राखऽ पड़ै छै, राखऽ पड़लै हमरा सबके। ताहिमे सब गोटाके सलाह विचार अनुसार कोइ आदमी हमर नाम प्रस्ताव केलकै आ किछु गणमान्य बुद्धिमान आ सुझाव नीक देबऽवला सब के सलाह अनुसार जे पंचलाल जीके, सिंहपुरके पंचलाल जीके नाम अयलै तऽ हम ओहिपर सँ ताली बजा देलियै आ स्वीकार कऽ कऽ हम कहलियै नहि, पंचलाल जी ही भेलासँ एहि संस्थाके लेल, शुरुआती संस्थाके लेल नीक रहतै। तऽ हुनका अध्यक्षमे चुनल गेलै। तऽ सब कोइके राय विमर्श अनुसार हमरा उपाध्यक्षमे राखल गेल। महासचिवमे कपिलेश्वरके रामरतन दास जी आयल, सचिवमे राम कुमार दास जी आयल, कोषाध्यक्षमे बजरंग दास आयल, सह कोषाध्यक्षमे चंदर दास आयल एवं प्रकारसँ सदस्य 15 कमिटी सदस्य भेलै। ताहिमे इंजीनियर देवरा रोपैठाके रामकिशोर दास जी, सीताई दास जी, रामनारायण दास जी, अपनेके लोहनाके सब प्रतिनिधि, अपनेके अन्य जगह सबसँ, सब जगहसँ, सब जिलासँ मिला कऽ से 15 आदमीके से कमिटी बनलै। ओहिमे सलाहकार भी राखल गेलै। ओहिमे आर्थिक सुधारके लेल से कमिटी राखल गेलै। ई दर्ता कराबऽके क्रममे जनकपुरके जिला प्रशासन सी डी ओ कार्यालयमे जाकऽ दर्ता कराओल गेलै। ओहिमे बहुत संघर्ष झेलऽ पड़लै। नाम एना तऽ ओना, फलाना तऽ चिलाना, ई करैत धरैतमे हमसब दलित जातिके नामसँ हमसब दलित सेहो जोड़ने रहियै। तहिया सब गोटाके एहने निर्णय भेलै तऽ हमसब जोड़ने रहियै। ओ नाम बादमे संशोधित विधानेमे हमसब रखने रहियै कि कोनो भी समयमे विधानके संशोधन करल जा सकै है, बुन्दा थपगढ़ करऽके प्रावधान सब ओहिमे सब अंकित रहे। ताहि अनुसार सुधार होइत गेलै, थप होइत गेलै। तऽ ओ दर्ता अपनेके 52 साल के कार्तिक 29 गतेमे, कार्तिक के 29 गतेमे हमरा सबके दर्ताके प्रमाण पत्र मिल गेलै। मिललाके बादमे हमरा सब पहिल बैठार केली, बैठक रखली। ओहि बैठकमे सब गोटाके उत्साहजनक बात भेलै। ओहिमे आजीवन सदस्य, सक्रिय सदस्य आ साधारण सदस्य 3 कैटेगरीमे बाँटल गेल रहै। ओहिमे अहाँके 5-6 आदमी आजीवन सदस्य बनलै आओर सक्रिय सदस्य बनलै आओर आओर साधारण सदस्य सब भेलै। एवं प्रकारसँ कमिटीके अगाडि बढ़ाबऽके जे है से सब कोइके विचार विमर्श होइत गेलै, बढ़ैत गेलै। ताहिमे खास भूमिका हम उपेंद्र दास, चंदर दास, बाल किशोर दास आ राम कुमार दास के सिरहा जिला, धनुषा जिला में साइकिल अभियान हमसब तहिया मोटरसाइकिल के अभाव रहे, सब गोटा लग नहि रहे, उपलब्धि नहि रहे, तऽ साइकिलसँ हमसब गाँव गाँवमे पहुँच कऽ जातीय संस्थाके बारेमे सुना कऽ सदस्यता बढ़ा कऽ कमिटीके अगाडि बढ़ौली। आ अध्यक्ष जी के निर्देशन अनुसार, सलाह अनुसार हमसब चलैत एली। 3 साल के बाद में पुनः फेरसँ अधिवेशन भेलै। अधिवेशन में पुनः पंचलाल जी के ही अध्यक्षता में समर्थन एलै कि एक टर्म आओर उनके उनकरे चलेलासँ नीक रहतै। एवं प्रकारसँ 3-3 बरस, 2-2 3-3 बरस पर होइत एलै, कमिटी बदलैत गेलै, जाहिमे हम बादमे हमरा सब कहलकै कि अपनेके आब बहुत महासचिवमे एक बेर बैठ जियौ, तऽ हम महासचिवोमे बैठ गेलियै। सबके सलाह अनुसार उपाध्यक्ष महासचिवेमे देलकै, महासचिवो के काज हम कऽ देलियै, उपाध्यक्षोके काज कऽ देलियै। एवं प्रकारसँ सलाहकारोमे हम रहलियै, सलाहकारोके काज कऽ देलियै। जब अन्तिम मे एलै 62-63 सालमे आबि कऽ जे अधिवेशनमे हमर नाम प्रस्तावित भेलै तऽ हमहूँ अध्यक्ष पद हमरो मिलल। समर्थन चुनाव प्रक्रिया अनुसार हमरो अध्यक्ष बनाओल गेल, हमरो टीम बनलै, नीक टीम रहलै। ओहि अवस्थामे हमसब गाँव गाँव सरलाही, कहियो हम भोला दास महाराजीके भी लऽ कऽ हमसब महोत्तरी जाइ, धनुषा जाइ, सरलाही जाइ, पंचलाल जी, तकर बादमे चन्दर जी, सब कोइ हमरा सबके टीम जे बनल रहए ताहिमे कोनो कमी नहि। हमरा सब जगह जगह बैठकमे जाइ, गाँव गाँवमे बैठकमे जाइ, 2-2 महीना 3-3 महीना पर हमसब अन्य अन्य जगह पर जाकऽ बैठक करियै, अन्य पंचायतमे जाकऽ, अन्य गाँवमे जाकऽ, अन्य जिलामे जाकऽ। सप्तरीमे हमरा सबके जिला कमिटी बनलै, सिरहामे जिला कमिटी बनलै, धनुषोमे जिला कमिटी रहलै, तकर बादमे अहाँके महोत्तरियोमे कमिटी निर्माण भेलै, सरलाहीके चर्चेमे रहै। तऽ हमर कार्यकालके कालमे जे हइ से हम चन्दा विभिन्न गाँवसँ उठलाके बादमे मन्दिर निर्माणके बात एलै, राम जानकीके मन्दिर के स्थापना होइ, ओहूमे सबके मैनेटिंग सहमत अनुसारसँ जेना सब कोइके राय विमर्श भेलै ओहि अनुसारसँ से होइत एलै। तऽ मन्दिर निर्माणके चन्दा सब एलै, मन्दिर निर्माणके काम शुरुआत भेलै। शिव महाराजी के हाथसँ से अहाँके मन्दिरके जे भूमि पूजन भेलै, जगके निर्माण काम कहियौ, भूमि पूजन जगके निर्माण काम से उनका हाथसँ भेलै पंचलाल जीके निर्देशनमे आओर कमिटीके सलाह अनुसार जे उनकरे हाथसँ से ईंटा गड़ेलै। ओहिमे कोन ईंटा गाड़ल है ओ हमरा मालूम है, सबके यादो नहि हेतै कोन ईंटासँ हमसब जग रखने छी। ओ हमरा 5 गो ईंटा कोन देने छी, कोन नामके, से हमरा याद है। ओ जहिया जरूरी पड़तै जहिया तहिया। कोनो खास बात नहि भेलै। तऽ ओहि निर्माणके क्रममे निर्माण ओ काज सम्पन्न भेलै। चन्दा अयलै, गाँव गाँवसँ माँगि कऽ लेलियै। सब टीम अनुसार, सब सब कोइके सहयोग अनुसार जे से मन्दिरके स्थापना शुरू भेलै, मन्दिर बनलै। ओहिके साथ साथमे जे हइ से 2 गो रोड साइडसँ शटर सेहो बनलै आ सङ्गे सङ्गे मन्दिर आ शटरके सङ्गे सङ्गे जे छत ढलान भेलै। छत ढलान भऽ गेलाके बादमे किछु काज प्लस्तरके सेहो भीतर भीतर मन्दिरके हमरा कार्यकालमे भेलै। ऊपर गुम्बज बनबऽके बात रहै तऽ ओहिमे ईंटा जोड़ि कऽ ओहू पर छत डालि कऽ मात्रे रहल गेलै, ओहिके प्लास्टर कऽ कऽ राखल गेलै। आओर बहुत काज सब बाँकी रहै मन्दिरके। तऽ हमर कार्यकाल समाप्त भेलै तऽ सब गोटाके ई भेलै कि आब अधिवेशन होइ या जेना होइ, आब जे हइ से परिवर्तन हुअके चाही। तऽ हम अपन कार्यभार जे हइ से एकटा तदर्थ कमिटीमे जे हइ से अपन चार्ज बुझा कऽ हम अभिभारा तदर्थ कमिटीके दऽ देलियै, अहाँ सब अधिवेशनके तैयारी करू, ओहिमे सब गोटा उपस्थित भऽ कऽ जे नीक कमिटी चयन कयल जेतै। तऽ तहिना भेलै। अहाँके तदर्थ कमिटी भी किछु दिन चलौलकै, जाहिमे कि तदर्थ कमिटीमे अहाँके जनकपुरे पिरारीके रिटायर कर्मचारी राम आशीष दास अमीन साहबके कार्यभार देल गेलै। ओ बहुत मतलब अपना कार्यकालमे अपन मेहनत आ चिनजान आ के सहयोगसँ से काज करऽ लगला आ काज करैतमे अधिवेशनो भेलै। अधिवेशनमे हुनका निर्वाचितो भऽ कऽ काज काज काम काज नीकसँ अपन कार्यकाल बितौलक, जाहिमे कि फेन फेन 2टा शटर बनलै, ओहूके छत भेलै, गेट बनलै, प्रवेश द्वार गेट बनलै। ईसभ काज धीरे धीरे प्रगति होइत गेलै। एवं प्रकारसँ महाअधिवेशन एकटा 12 बीघामे जे आयोजना भेलै, विराटनगर यानी की कहै छै वीरगंज तक के समेट कऽ सबतर निमंत्रण पत्र भेज कऽ जे जनता सब, जाति बंधु सब जे जुटलै, ताहिमे हमहूँ आमंत्रित रही। लेकिन हम अपन कार्यकाल जे छोड़ली से 69 लास्टमे हम काज काम काज छोड़ली। 70 सालमे हमरा जनकपुर चुरोट कारखानासँ अवकाश भऽ गेलियै हमसब। आ अवकाश भेलाके बादमे जे हम अपना स्थान सिरहा जिला गाँव माररमे हम ओहिसँ चलि अयली। आ अयलाके बादमे किछु दिनके बादमे हमर बसोबास मतलब बाल बच्चा सब जे काठमाण्डूमे रहए तऽ हम काठमाण्डुएमे रहऽ लगली। ओही बीचमे हमरा हम गिर पड़ली आ गिरलाके बादमे हमरा पैरमे जखम रहए आ ओहि जखमके कारण ओहि महासम्मेलनमे जातीय अधिवेशनमे हम उपस्थित नहि भेली, जेकि जातीय अधिवेशन नीक जकाँ भेलै, नीक जकाँ भेलै। सब गोटाके बात सुनिकऽ जे हइ से खुशियो लागल। एवं प्रकारसँ कतहु कतहुसँ कनि त्रुटिपूर्ण आवाजो सब सुनलियै। ई सब होइत रहै हइ, एहिसँ होइत गेलै। कमिटी निर्माणमे किछु नया आदमी प्रवेश भेलै, रामआशीष जीके कार्यकाल फेर थपल गेलै आ अखनी तक वएह कार्यकालमे काज कऽ रहल है। आ एहि क्रममे जे हमर जाति जे पहिलहिसँ जे हइ से कमिटीमे चर्चा परिचर्चा चलिते अबैत रहै कि जे हमसभ जे बाजि रहल छी, हमसभ जे बजै छी, हमरा सबके घरमे जे भाषा है आ हमरा सबके जे काम काज है, जे सब कथू हमरा घर घरसँ लऽ कऽ गाँव तक कर कुटमैता तक हमरा सबके जे भाषा है से हमसब जे बाजि रहल छी से मगही भाषा है, से पहिलेसँ परिचर्चा चर्चामे है। आ हमरा जाति जगह बेजगह पंचलाल जी मार्फत, रामाशीष जी मार्फत, की कहै छै चन्दर दास जी मार्फत, शिवरतन दास जी मार्फत, रामदेव दास जी के मार्फत बहुत जगह चर्चा परिचर्चामे है कि हमरा सब जे बजै छी से मगही भाषा है। ताहिके लेल आबऽवला राष्ट्र जनगणना जे 68 के बादमे तऽ 78मे भऽ रहल है, ओहि 78के जनगणनामे हमसब विशेषसँ विशेष से मगही भाषा जे है हमरा सबके उपस्थिति होइ आ लिखाइ, हमरा सबके बाजऽवला भाषा मगही है, हमरा सबके पुरखौली भाषा मगही है। तऽ एहि क्रममे जे है से मगहीसँ की कहै छै भाषासँ हम हमरा बहुत इंटरेस्टेड रहली। ओहि क्रममे मोबाइल इंटरनेट मार्फतमे हम एकटा गीत सुनली जे गोल बाजार, सिरहा जिला गोल बाजारके शान्ति सदा लेडीज, शान्ति सदा मुसहर कुलके, तऽ शान्ति सदाके एकटा गीत एलै झिझियामे, बड़ बड़ भक्ति वाला गीत एलै, तऽ ओहिसँ हम बहुत प्रेरित भेली कि कमसँ कम मगही भाषामे जे हइ से दलितोमे सँ गाबऽवला जे भेलै। तकर बादमे हम सुनली झोटन मेहताके आवाज सेहो सुनली, गीत सब सुनली, हुनकर इच्छा सुनली, इच्छा शक्ति मगही भाषा प्रति बहुत उदार देखली हम। तऽ एहि क्रममे जब ई सब सुनी तऽ लाइक कमेंटमे ई सब बात जब हम राखी तऽ जनकपुरमे चुरोट कारखानाके ही स्टाफ भुवनेश्वर महतो सँ हम एकटा प्रेरणा पैली कि उपेन्द्र जी अहाँ बैसल रहै छी, अहाँके लाइक कमेंट हम देख रहल छी, से अपने कुछ लिखियौ जे एना एना मैटर सब जे है से मगहीमे कुछ ने कुछ जे अपने लिख कऽ प्रस्तुत होइयौ। तऽ हुनकर प्रेरणासँ हम जे प्रयासमे लगली आ लिखऽके शुरुआत केली। तऽ ओहि लिखैके क्रममे जे राष्ट्रीय प्रज्ञा प्रतिष्ठानके अध्यक्ष डॉक्टर प्रेम खत्रीके सलाह अनुसार एहि जातिके अहाँके जातीय संस्कार सम्बन्धी जे एकटा लेख मङ्गलकै, ओ लेख हम तैयारी कऽ कऽ हम अपना अनुभवके आधारमे लेख तैयारी कऽ कऽ जे हम देलियै तऽ ओ लेख मतलब एक्सेप्ट भऽ गेलै, राष्ट्रीय प्रज्ञा प्रतिष्ठानसँ से प्रकाशित भऽ गेलै। की कहै छै भाषा की कहै छै अथी संस्कारिक संस्कार पुस्तिका निकलै है प्रत्येक वर्ष, ताहिमे जे है से हमर पहिल लेख जे है से ओहिएसँ प्रकाशित। ओ हम की कहै छै डॉक्टर प्रेम खत्रीके निर्देशन अनुसार हुनकर अनुकम्पासँ हम लिख कऽ देलियै आ ओ प्रकाशित भेलै। एवं प्रकार मगही भाषाके संयोजक कहियौ, अध्यक्ष कहियौ, अहाँके वीर बहादुर महतो, हुनकासँ सेहो हम प्रेरणा पयली कि अपने कलम चलबियौ, अपनेके लेख सब एतै, ओहिके प्रकाशित करऽके जिम्मेवारी हमरा सबके है। तऽ हम लेख एकटा देलियै, गोरखा पत्रमे प्रकाशित भेलै। कार मैनाके सम्बन्धमे है, तऽ ओहो प्रकाशित भेलै। एवं प्रकारसँ भुवनेश्वर महतो जी मगही दर्पण जे स्मारिका जनकपुरसँ निकललै, तऽ ओहोमे हमर एकटा मलेमास केना, मलेमास नहि, अथी सुकराती, सुकराती हमसभ केना बुझै छी आ केना मनबै छी, ताहिपर हम अपन हमरा बुद्धि ज्ञान जते रहए ताहि हिसाबसँ हम लिखने रहियै, तऽ ओ प्रकाशित भेलै। तकर बादमे कैलाश दास पत्रकार, 2 नम्बर प्रदेश नम्बर 2 के पत्रकार, दलित समूहसँ जीतल, पत्रकारिता जगतमे पद पहिने कैलाश दास जी जे ओहो उनको मंगलके, तऽ अभी नजदीक समय पारि कऽ हम एकटा उनको देख लेल, गरीबके सुकराती केना मनाओल जाइ है ताहि पर देलियै। एवं प्रकारे के फुलगेन महतो महतरी के उनको मगही सीरीज चलबै छै, मगही सीरीजमे हमर कविता लेख सब बहुत प्रकाशित भेल है। एहि क्रममे फेन वीर बहादुर जी के कथना अनुसार जे है से 10टा कविता अपने लिख कऽ दिअ जे कविता संग्रह प्रकाशित होवऽवला है मगही भाषामे, तऽ प्रस्तावित हमर 10टा कविता राष्ट्रीय प्रज्ञा प्रतिष्ठानमे जे हम भेज देने छियै से प्रस्तावित है। अब कतऽ तक होइ है, अखनी तक ओकर काज शुरुआते है, अभी पूरा नहि भेलै। आब जहिया प्रकाशित हेतै तहिया अपने सब लग फेनसँ उपस्थित हैब। इएह लेखके क्रम हमर अभिरुचि बढ़ल, हम एहिमे इच्छुक भेली। मगहियन लेखक सबसँ चिन्ह जान भेल, अन्य लेखक सबसँ भी चिन्ह जान भेल। एकटा आओर लेखक राजबाबू श्रेष्ठ है, राजबाबू श्रेष्ठोसँ भी पटक पटक बैस कऽ चर्चा परिचर्चा होइत रहैए, गपशप होइत रहैए, अगाड़ी बढ़ऽके प्रेरणा सब पबैत रहै छी। आ जे अपना टूटल फूटल जे अपन हमर मगही भाषा है ओहि भाषामे हम लिख रहल छी, तैयार कऽ रहल छी। हमरा पासमे बहुत मगही लोक कथा सब है, तकर बादमे कविता सब है, लोरी सब गीत सब है, बाल्यकालके बच्चा सबके साथे खेल वाला अवस्थाके। हमर उम्मीद है, हमर आशा है कि हमर जाति हमर बंधु सब जे है से अगाड़ी बढ़े, नीकसँ बढ़े। ताहिमे हम खास कऽ कऽ अखनी तक जे है से अगाड़ी बढ़ऽके राजकुमार दास जीके, जे हमर जाति आ सब दलित मिलकऽ जे सहयोग करे तऽ ओ हमरा सबके जातिके एकटा कुशल नेता के रूपमे जे देखा पड़ि रहल है आ नीक हुनकर प्रस्तुति रहतै, से हम सबसँ अनुरोध करब, अपना सब स्वजातिसँ अनुरोध करबै, अन्य दलितसँ भी हम अनुरोध करबै कि एक बेर राजकुमार दास जी के से चुनावमे मौका पारि कऽ जे है से ओकरा मत दऽ कऽ जे है से अगाड़ी बढ़ाबी, तऽ हमरो सबके जातिमे एकटा पढ़ल लिखल लोक जे है से अगाड़ी केन्द्रीय सांसदमे जेतै या प्रदेशके सांसदमे पहुँचतै आ अन्य विकासके लेल, अन्य बातके लेल भाषा सांस्कृतिक, भाषा आ सांस्कृतिकमे जे बजट सब गवर्नमेंटसँ आबि रहल है, से ओ बजटमे भी बहुत जगह मिसयूज भऽ रहल है। माने नीक जकाँ जे है से एहिके से नहि उपभोग भऽ रहल है, जेना हमरा बुझा रहल है। भाषा सांस्कृतिक तऽ सांस्कृतिकमे जे है के नाम पर जे बहुत नीकसँ खर्च भऽ रहल है, लेकिन भाषाके नाम पर जे कुछ त्रुटि हम देख रहल छियै, तऽ से सब पूर्ति हेतै तऽ जब तक प्रतिनिधि नहि देबै, राजनीतिक प्रतिनिधि नहि देबै हम सब मिल कऽ, तब तक हमरा सबके भविष्य अन्धकारमे रहतै। ओना हमरा सबके जातिमे सांसद भेलै, कुछ बजट सब एलै आ विकासो सब कुछ भेलै, लेकिन शैक्षिक स्तरके बात आ भाषा सम्बन्धी बात सबके जे है से आओर आवश्यकता है। तऽ राजकुमार जीके जे है से मत देलासँ जे है से नीक रहतै, जे हमर सोच है। ओना दूटा महिला जे है से नीकसँ, की कहै छै, समानुपातिकमे जे है से काज कऽ रहल है, से हम देख रहल छी आ अपनहिं सब लए ई बात हम राखि रहल छी कि बढ़िआँसँ ओसभ अपन कार्यकालमे जतेक बल पहुँच रहल है तऽ ततेक भऽ रहल है, लेकिन समानुपातिकसँ नीक रहतै आ हमसभ जे है से मत दऽ कऽ जे जीतेबै तऽ ओहिके कनि विशेष बात रहतै, विशेष, की कहै छै, पोजिशन रहतै आ मंत्री तक भी जायके आशा कऽ कऽ हमसभ मत दी। एतेक जानकारीके लेल अपने सब लए हम उपस्थित भेल छलियै। बहुतो गोटा जे है से पुरान बात सब नहि जनैत छलियै होइत, से किछु किछु बात, कनि कनिक बात हम रखली। अपन सब बात तऽ एहि वीडियो मार्फत हम नहि दऽ सकै छी। किछु लिखत है, किछु बैठकमे हेतै, समय समय पर जे है से होइत रहतै, चर्चा परिचर्चा होइत रहतै आ अहिना जे है से हम वीडियो मार्फत जे है से जानकारी अपने सबके दैत रहब। एतेक कहैत हम अपन दू शब्द अहिय विराम दै छी। अहाँ सब फेनसँ हमर एहि वीडियोके जे है से लाइक करब, शेयर करब। जय मधेश। हम विदा लै छी अहाँ सबसँ।